खेत लग केकरो कभी आबे लागी तो कोई आबे के लेल तैयार नहीं रहते। आ खाली कभी तुहे जो तुहे जो खाली हमरे पूछत, दिमाग खराब कर देत रही हमरा की। हमें पानी पटाबे के है, वो हमरे कैसे कर लागी, हम करबे हम नहीं करबे केना हम कह के धऽ दै छियै। आ खेत में तऽ सरिया चढ़ के निहाल भऽ गेल है। बाप रे बाप, सब चढ़ि सब चढ़ि गेलै, सब गहूम चढ़ि गेलै सरिया। हम कहै छलियै मायके, हम कहै छलियै कि जो खेत लग सरिया चढ़ैत होतौ, लेकिन हमर के मानत? हमर मानतै? कोई नहीं मानी हमर, हमर बात कोई नहीं बुझतै। सब चढ़ि गेलै। भऽ गेलै नोकसान। पानी आल के पटाबे के है, ओ काम हम करबै, हम करबै, हम करबै, हमरा बदले तऽ होबे नहि करतै। अकेले हम केना कऽ लेबै? केना हम कऽ दै छियै काम? चलि गेल, चलि गेल सरिया, चलि गेल, चलि गेलै। हँ, मतलब नहि होइ छै। पानी पटक नहि पटक हमरा को मतलब है? जाओ। आ बुढ़बाके कहबै जे बाबू बियाह करा दे ने हमरा। हँ, लड़की खोजै छियौ, करा देबो, ठहर ने, करा देबो कि नहि? खोजते तऽ छियौ लड़की। आँय, हम बूढ़ भए तऽ हम बियाह करब? बुढ़बा तऽ आ तोहर हम सब काम कऽ देबऽ, एकोटा काम नहि करबो हम। हम कहलकै जो खेत लए, हम जाइ छी, हम गाछी लए बैठे हम जाइ छी। ई कहा दो हम पानी पटब आ खेत के रखबारी कऽ देबऽ। कहाँ दिन बियाह कऽ दे, बियाह के लागि कहै छै तऽ बियाहे नहि करा देतऽ। जाइ छी हम बैठे गाछी लग, सुति रह जाइ छी, हम जाइ छी। हमरा कहा दन खेत तऽ पठा देतै, अपने ई सब काम टंगनी में तेल लगा के घर में सुतल रहतै आ सब काम हमही करिए। कहाँ दून ई कहै छी जे सब काम हम कऽ दै छियै आ ई सब महाराज धीराज का घर में रहतो, खाए ता पीता ऐश मौज करता, तू जब और खेत में ओहिया रहिया। कहाँ दून गेल रखबारी खेलके खेलके आ सुखले सुखले खेत, हाँ कोन मतलब है? उहे लागि गेल है। अहिया सुत रह, ओ सब घर में सुतल है तऽ हम अहिया सुत रह, सुतल छी, अहिया सुत रहबै। आ बस साँझ होतै तऽ कते खेत लग गेल छलै बौआ। बोलू बियाह जे कहबै बुढ़बा के, बियाह जे कहबै करे लागी करा दे कहे के, तऽ कोनो सुनवाइ नहि। बुढ़बा खाली अपने काम सुझाइत रहिए। कहली बियाह करावे ला तऽ बियाह ही नहीं करा दी हबे न। वो अपना पसंद से बियाह करवा दिए आ न जे आ जे पसंद हम कैले छी न, वो हमरा पसंद से बियाह कर दे हबे। कितने बढ़िया लड़की है आ हम कैसे ओकरा से बियाह करवा दा तो मानबे नहीं करिए। दहेज चाही, ढौआ चाही, खाली बुढ़वा के पीत लगा के धरैत रहे। हम कथी कहू? हम बूढ़ में बियाह करब? कते सुन्दर छलियै, कते बढ़िआँ जाइ छलियै, जानकी मन्दिर घुमै छलियै, होटलमे जाइ छलियै, ओ हमरा खियाबै छलै, हम ओकरा खियाबै छलियै। की दिन छलियै। ओहियो लागि कोइया सुत रहू हम। सब होते सुतल घर में, सब होते घर में सुतल। आय आ हम कतऽ सुतू? हम चौरिये में सुतू? आय आ की दिन छलै ओ, अभियो याद अबैया। आहा। कभी कभी ऐसा होता है, जागे जागे कोई सोता है, बिन चाहे दिल खोता है, कहीं ऐसा ना हो जाए। कब अरमा मचलेंगे किसको है ये पता, कब मौसम बदलेंगे किसको है ये पता। अमित भैया, ओ भैया, क्या जगह लिया? इतने बड़ा सपना देखे चली है। तू सपना देखे चला। अरे सुतल चली, हम सपना देखे चले तो बढ़िया, अब तू आके अमित भैया, अमित भैया। सपना देखे चला। जान के मतलब घूमे चली है। हाँ। हंसराज में मिठाई पसंद हो, हाँ। ओहिमे आइसक्रीम खाइ छली हम दुनू कोइ। हाँ। हाँ, वो हमरा खियाबै छलै। हाँ। हाँ, हाँ। हम ओकरा खियाबै छलियै, बड़ी मजा आबै छलै। आ तू आके दिमाग खराब करै छै, एक चुड़का खाइ बदल। आयो तू आइसक्रीम खाइ चला। आइसक्रीम खाइ छलै, बड़ी मजा आबै छलै। मिठाई खाइ चला। नहीं नहीं, आइसक्रीम खाइ छलै। केहन लग चला खाइ में? केहन नहीं खाना त नहीं मालूम है। एगो बात कहियो? कथी? हाथ लावा ना, आइसक्रीम तोरा ये चलि लो। ई कथी हो जानी जो? कथी रे, कथी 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 नहीं है? तोरा ना मालूम हो? तू देली है। ऊपर देखो तो कथी है, देखो ना। ऊपर कथी है? ऊपर कथी है? हे भगवान, केहन लग छल आइसक्रीम? केहन लग छल मिठाई? अगर हम समय पर जब न अइतियो ना तो तू कते मिठाई खैता, कते आइसक्रीम खैता से तूहे बुझा। पानी दे भाई, पानी दे। पानी, हम दिन पानी। ए, देखा सपना, देखा ना सपना। पानी। अभी तक गाछी चौरी में सुते कि लोग घर में सुतिए, मरते कहाँ के। पापा पानी, हट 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 हट। कादुन मिठाई खाई चलिए, आइसक्रीम खाई चलिए, पागल हो।